नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरुआत में हेडलाइंस। डांग के लमही में मोटरसाइकिल और ट्रैक्टर आपस में ठकराल, एक गोटे के मृत्यु। केंद्रीय सरकार एखनो धरि जनता के राहत देबा नहीं चाहने, प्रदेशक भौतिक पूर्वाधार एवं यातायात मंत्री सोनल के आरोप। दीपावली लगचियला लगले कुम्हार समुदाय माटिक दिया सहितक सामान बनाबऽ व्यस्त, आधुनिकता संगे कुम्हारक पेशा संकट में। मधेशक जेल में रहल व्यक्ति अधिकांश निर्दोष रहल, आंतरिक मंत्री यादव के दावी, विभिन्न लांछना लगाकर जेल धरि भेजल गेल कहब। न्यूजीलैंड विरुद्धक पहिल T20 खेल में पाकिस्तान विजयी। आप समाचार विस्तार से। डांगक लमही में मोटरसाइकिल आ ट्रैक्टर आपस में ठकरेला से एक गोटे के मृत्यु भेल। लमही नगरपालिका वार्ड 4 अनहरवा में काल्हि राति रा 4 पर 5535 नंबरक मोटरसाइकिल आ रा 1 त 1367 नंबरक ट्रैक्टर ठकरायल छल। ओहि दुर्घटना में लमही नगरपालिका वार्ड नंबर 3 जखेरा के 20 वर्षक कौशल चौधरी के मृत्यु भेल। वड़ा प्रहरी कार्यालय लमही के प्रहरी निरीक्षक अरुण कुमार सिंह जानकारी देलनि अछि। दुर्घटना में जखेरा के 22 वर्षक रोशन चौधरी घायल भेल अछि। रौतहट जिलाक अलग अलग स्थान में 2 गोटे पुरुष के शव भेटल अछि। गौर चंद्रपुर सड़क खंडक गड़ोरा नगरपालिका 8 जिंगडिया टोल आ माधव नारायण नगरपालिका 6 में एक एक क 2 पुरुषक शव भेटल प्रहरी जनौलक अछि। इलाका प्रहरी कार्यालय गड़ोरा के प्रमुख प्रहरी निरीक्षक चतुर्भुज ओझाक अनुसार गौर चंद्रपुर सड़क खंड अंतर्गत जिंगडिया समीप मूल रास्ता कात के नाला में डूबल अवस्था में अंदाजी 35 वर्षक पुरुष के शव आइ भेटल अछि। माधव नारायण नगरपालिका 6 माधवपुर गांव समीप खेत में अंदाजी 25 वर्षक एक पुरुष के शव भेटल प्रहरी निरीक्षक ओझा जानकारी देलनि। मृतक के पहचान खुलल नहीं सकल तथा शव परीक्षण के लेल जिला अस्पताल गौर पहुंचाओल गेल प्रहरी जनौलक अछि। स्थानीयवासी के अनुसार माधवपुर गांव समीप मृत भेटल युवक के गर्दन में चोट के दाग देखल गेल अछि। प्रदेशक भौतिक पूर्वाधार एवं यातायात मंत्री जितेंद्र सोनल केंद्रीय सरकार जनता के एखनो धरि राहत देबऽ नहीं चाहने आरोप लगौलनि अछि। जनकपुर धाम में यातायात पूर्वाधार निर्देशनालय तथा पूर्वाधार विकास कार्यालय के उद्घाटन करैत मंत्री सोनल चालू आर्थिक वर्षक 1/4 समय बीतऽ लगलो पर केंद्रीय सरकार एखन धरि कर्मचारी नहीं देने आरोप लगौलनि। ओ संविधान में यातायात कार्यालय सबके काज सब प्रदेश सरकार करबाक सुनिश्चित अधिकार सेहो एखन धरि सरकार नहीं देबऽ चाहने आरोप लगौलनि। पूर्ण रूप से हैंड ओवर नहीं हुआ है प्रदेश सरकार को। हमारे एक माननीय जी ने कहा कि यातायात के बारे में आप बोलिए, लाइसेंस के बारे में बोलिए। संविधान ने हमको अधिकार दिया है कि प्रदेश का यातायात का संपूर्ण कार्य क्षेत्र प्रदेश सरकार के भीतर होगा, लेकिन केंद्रीय सरकार के अकर्मण्यता के कारण आज के दिन तक यातायात कार्यालय का संपूर्ण चीज हमारे पास हस्तांतरण होकर के नहीं आया है। हम कैसे उसका व्यवस्थापन करेंगे? मंत्री सोनल केंद्रीय सरकार इन सब कैला पर 2 जिला के विकास कार्यालय एक ठाम में मात्र राखल जेबाक प्रावधान आनि कऽ जनता संग बेईमानी केने सेहो आरोप लगौलनि। पूर्वाधार विकास आ खानेपानी जेहन विकासक कार्यालय सब एक ठाम में राखि कऽ 2 जिला में कोना काज कयल जेबाक प्रश्न करैत मंत्री सोनल केंद्रीय सरकार प्रदेश सरकार संग राजनीति कऽ रहल बतौलनि। सरसफाई आ इज्जत के पावन दियावती लगचियला लगले माटिक दिया सहितक सामान बनाबऽ कुम्हार समुदाय के एखन फुर्सत नहीं छै। मुदा माटि के अभाव, बाजार में ठेकेदारक महग बत्ती असूली आ आधुनिकता संगे एहि पेशा में आब कोना दम नहीं रहल ओकर सभक उपराग अछि। एक रिपोर्ट। सरसफाई आ इजोत से जगमग रहवला पाबनि दियावती नजदीक आबि रहल संगे माटि के दिया सहितक सामग्री बनाबऽ वाला कुम्हार समुदाय के एखन एको रति फुर्सत नहीं अछि। दिन राति काम कऽ कऽ ओ सब दियावती में मात्र नहीं भ एकदमै लक्चिया गेल तराई मधेश के महान पाबनि छठि में समेत काम लागे वाला माटि के दिया, घैला, ढकना, हाथी सहितक भाड़ा बर्तन सामग्री सब बनाबऽ एखन ओ सब व्यस्त छथि। दियावती आ छठि के बेर में सामग्री सब बेचऽ में आ बनाबऽ में एकदमै व्यस्त ओ सब अपन पेशा प्रति मुदा एको रति संतुष्ट नहीं छनि। दियावती आ छठि लगचियायल संगे काम आ बाजार तऽ बढ़ैत अछि, मुदा एहि पेशा में लागि कऽ जीवन बचायब आ परिवार के पालब एको रति संभावना नहीं रहल। विगत 35 वर्ष से यह काज करैत आयल जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 12 रहनिहार भोटाई पंडित के कहब छनि। एहिमे मान लू एहिसँ उपार्जन नहीं होवऽवाला है, एहिसँ घटे है। नाम थुरब वह जे मान लू जे 5 कर दाना जे कहब आराम से खाए ओहिमे से नहीं है। कोनो बिजनेस व्यापार दोसर करब तभी होते, ऐसे गुंजाइश नहीं होवऽवाला है। फायदा की होते एहिमे? फायदा नहीं है, फायदा न है, बुझल गेलै? एहिमे जे फायदा न है। ई बुझू जे कल की बैठल से बेगारी अच्छा अपन किसिम है उ बना रहल है, ऐसे नून तीमन चलल। अपना सब करऽवला ई काज एकदमे मेहनती काज अछि आ आब के हमरा अहाँ सबके समुदाय के युवा सब ई काज करऽ नहीं मानैत अछि। तहिना आधुनिक बिजली बत्ती के कारण समेत पेशा लोप होबऽ के अवस्था में आयल हुनक कहब छलनि। बाप दादा सब कने पेशा बचाबऽ आ ओहिना बैसल रहऽ से नीक किछु काम करी ताहि के लेल मात्रे स्वयं सब ई काज कर रहल हुनक कहब छलनि। अन्य व्यवसाय आ आमदनी के स्रोत नहीं रहत तऽ परिवार चलाबऽ एकदमे दिक्कत हैत हुनका सबके उपराग छलनि। एम्हर एकटा यह पेशा में संलग्न दोसर व्यवसाय के अपने दुख आ पीड़ा अछि। आब एहि काज में अपना सबके आवश्यक पड़ऽवला चिकनी माटि समेत पाबऽ के दिक्कत भऽ रहल दुख व्यक्त करै छनि। सब कतौ कठिनाई है, सुविधा कतौ कभी कुछ नहीं है, माटियो नहीं भेटने है, मुश्किल है अखन तक। अब कहाँ कहाँ से माटी लोग लग में है माटी से, तो माटी के गवर्नमेंट के तो कोनो मतलब ना है, चाषिए ना है। कहलक जे देश में कहलक जे संस्कृति काज जैसे कला परिषद के जे है से बचा के राखऽ, दोसर तरफ जैसे अलोपित भऽ रहल है माटी बिना। ऐसे नहीं, ऐसे नहीं चलैवला बात। मूर्ति बनबै छियै, खेती पथारी करै छियै, कोनो खास नहीं होइ छै। 25,000 30,000 रुपैआके काज करबाबै छै। बाजारोमे लऽ जाय पड़ै है कि हमरो दुकान छै, बाजार लऽ जाय पड़ै है। अब आयल आयल बटोही सबके अपन लेलक, बाजारमे लऽ जायबे पड़ै है। बाजारोमे जाइ तऽ अहाँके जैसे 200 बट्टी रुपैआ लै छै, 300 बट्टी लै छै एखन तक। जे बट्टी जैसे कतेक पैसा होबक चाही से नहीं लापरवाही लऽ रहल है, 300-200 रुपैआ बट्टी लै छै डेली काममे। व्यवसायी पंडित ई व्यवसाय परंपरा आ संस्कृति संग जोड़ल गेल रहितो चिकनी माटि बचाबऽ में कोनो सरकार पहल नहीं केने आ ध्यान नहीं देने आरोप लगबै छथि। पाबनि तिहार के सीजन एला के बाद मात्रे ई काम कर रहल आ प्रत्येक वर्ष एहि सीजन में मुश्किल से 20-25 हजार रुपया कमाई होइत अछि हुनक दावी छलनि। बाजार में एहन सामग्री सब बेचऽवला कोनो समेत व्यवसायी संग पुछला पर ओ सब एहि व्यवसाय में एको रति फायदा नहीं रहल कहैत अपन अपन उपराग एहि तरह व्यक्त केलखिन। व्यवसाय में कोनो फायदा नहीं कि लोग हारने मजबूरी मतलब ये काम कर रहल है। बाजार में अल देखो कते गांव के लोग आयल है, रंज के गंज सामान हो, रंज के गंज सामान हो, आइए बट्टी लगे हो 500 रुपया। किन्हीं पड़ल जरना खर किन्हीं पड़े है, धरती धान उपजाई से अथी करे पड़ी है। तो यहाँ सब अथी करबै तो कुम्हारे के कैसे अथी दिएला ने बट्टी वाला के। हम सब गरीब आदमी मर गेलियै, बट्टी वाला तो वसूली। अभी तो बहुते अथी भऽ गेलै ने, डेवलप युग भऽ गेलै। मगर पहिने के जमाना में देखियौ माटी के बर्तन होइ छलै, युग होइ छलै। अभी देखबै तऽ सामान सब आब नया नया अथी आ गेलै, स्टील सबके आ गेलै, तऽ लोक सब स्टीले सबके किनै की। आ हमरा सबके एहि सामान सबके बेसी मोल नहीं मिलै है की, ताहि दुआरे आप सामान सब गोरहा करसी सब हर चीज़ महंग है। मेहनत तो हेबे करे, मगर मेहनत अनुसार के अभी लोग सब एहिमे पैसा नहीं मिल रहा है की, ताहि दुआरे ई एक नगर से देखबै तऽ एहिमे पैसा तऽ हेबे नहीं करे। आ तो की करबै, तऽ पैसा है, व्यवसायिक पैसा है, हमरा सबके इहे काम है हर दिन, ताहि दुआरे ई सब कही पड़तै। व्यवसाय कर स्थानीय स्रोत साधन आवश्यक पड़ैत अछि, मुदा उ सामान सब आब लोप होइत जा रहल अछि। तहिना केहुना केहुना के बनौने सामग्री सब बाजार में बेचऽ अवला पर ठेकेदार सब 500 तक बट्टी काटि लैत अछि, तब फायदा की हैत हुनका सबके प्रश्न छलनि। दोसर दिस आधुनिक विद्युत से चलऽवला बिजली बत्ती सबके कारण समेत सामान सबके मांग दिन प्रतिदिन घटैत जा रहल कहैत व्यवसायी सब सरकार अपना सबक पेशा बचाबऽ पहल कदमी लेबऽ पड़बाक धारणा रखलनि। कैमरा में संजय शाह आ विकास कापर के सहयोग में पूरन शाह, जनकपुर धाम। अपन समाचार में एखन व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद कतारक 4 दिवसीय औपचारिक भ्रमण पूरा कर राष्ट्रपति भंडारी आइ स्वदेश घुरि रहल। मधेशक जेल में रहल अधिकांश व्यक्ति निर्दोष रहल, आंतरिक मंत्री यादव के दावी। आ प्रदेश लोक सेवा आयोग गठन कर विलंब भेल, केंद्रीय आयोग से सरकार प्रति असंतुष्टि। विश्रामक बाद आब समाचारक बाकी के प्रसंग। राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी कतारक 4 दिनक औपचारिक भ्रमण पूरा क आइ साँझ स्वदेश घुरऽ लागल अछि। मित्र राष्ट्र कतारक आमिर शेख हमाद बिन खलीदा अल थानिक मैत्रीपूर्ण न्योता में एक प्रतिनिधि मंडल के नेतृत्व करैत राष्ट्रपति भंडारी सोमदिन कतार भ्रमण में गेल छली। कतार में रहल समय राष्ट्रपति भंडारी संग कतारक आमिर लगायत ओतह के सरकारी उच्च अधिकारी सभक भेंटवार्ता भेल छल। संगहि ओतह के विभिन्न स्थान आ संपादक के भ्रमण समेत केलनि। आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव मधेशक जेल में रहल व्यक्ति अधिकांश निर्दोष रहल दावी केलनि अछि। जानकी महिला जागरण समाज द्वारा काल्हि आयोजित सुरक्षा आ न्यायिक सरोकार वाला सभक जिला स्तरीय सम्मेलन कार्यक्रम में ओ एना बतौलनि अछि। अपनासँ जेल में निरीक्षण केला पर 1.5 रुपैया के लेल ओकरा सबके जेल जाय पड़ल बतौलनि। ईर्ष्या द्वेष तथा विभिन्न प्रकारक लांछना लगाकर जेल धरि भेजल गेल सेहो दोहरौलनि। 150 रुपैया के चलते अढ़ाई महीना तक महिला के जेल सजाए काटे के लागि बाध्य होई पड़ल स्थिति हम देखै छी। जेल के भीतर वृद्ध अपांग सबके जे उठा कऽ टॉयलेट तक लऽ जाइ छै तेहन आदमी सबके जेल के अवस्था हम सब कते देखने छी। जब जेल के क्षमता छै 45 टा, तो जेल में लगभग लगभग अहाँके 400 से 500 कैदी छै। 16 इंच जमीन में सुतऽ के लागि। मंत्री यादव सुरक्षा न्याय बिना समृद्ध प्रदेशक कल्पना सेहो कर नहि सकबाक कहैत क्रांतिकारी कदम उठाकऽ सुरक्षा निकाय के चुस्त दुरुस्त बनाओल जेबाक बतौलनि। ओ शांति सुरक्षा देबाक सरकारक आवश्यकता रहल आ एकरा लेल प्रदेश सरकार प्रतिबद्ध रहल समेत बतौलनि अछि। संघीय समाजवादी फोरम नेपालक भातृ संगठन समाजवादी युवा फोरम नेपाल केंद्रीय निर्माण अनुसार धनुषा में समेत संगठन विस्तारक काज शुरू केलक अछि। नेता जोगिंद्र दास के अध्यक्षता आ पार्टी के जिला स्तरीय नेता विनोद रोहिता, युवा फोरम जिला के प्रतिनिधि विजय कुमार यादव, सीतेश कुमार मंडल लगायत के नेता सभक उपस्थिति में वार्ड में भेल जमघट से धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 2 शहीद नगर नगरपालिका वार्ड नंबर 8 में वार्ड कार्य समिति गठन कयल गेल अछि। नया शक्ति पार्टी नेपालक संयोजक एवं पूर्व प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई सरकार विरुद्ध सड़क संघर्ष करबाक चेतावनी देलनि अछि। आगा बढ़ावा पार्टी के बैसार से महत्वपूर्ण निर्णय लेल जेबाक दावी समेत केलनि। बैसार में संयोजक भट्टराई पेश केने राजनीतिक प्रतिवेदन में सरकार जनता के अपेक्षा अनुसार काज कर असफल भेल बतौलनि अछि। लोकतंत्र के मान्यता विपरीत गतिविधि में सरकार संलग्न रहल दावी करैत नया शक्ति पार्टी नेपाल ओहि के विरुद्ध आंदोलन में सहभागी होबऽ सेहो पार्टी के नेता कार्यकर्ता के आह्वान केलक अछि। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी के अध्यक्ष कमल थापा देश में हिंदू राष्ट्र आ राजतंत्र घुराबऽ जनसंघर्ष करबाक चेतावनी देलनि अछि। फागुन 7 गते से शुरू होबला संघर्ष हिंदू राष्ट्र आ राजतंत्र कायम नहीं होबऽ धरि जारी रहबाक हुनक दावी अछि। काल्हि सिरहाक मिर्चैया में भेल जमघट में अध्यक्ष थापा किछु दलक नेता व्यक्तिगत स्वार्थ सिद्ध कर जनता के ठकि कऽ विदेशी के इशारा में रातारात हिंदू राष्ट्र हटाकऽ धर्मनिरपेक्ष बनौने आरोप लगौलनि। नेपाल में राजा सहितक प्रजातंत्र के आवश्यकता रहल कहैत अध्यक्ष थापा राजा बिना देश में शांति आ सुशासन कायम होबऽ नहि सकबाक जिकिर केलनि अछि। अपन समाचार में फिर से व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद प्रदेश लोक सेवा आयोग गठन कर विलंब भेल, केंद्रीय आयोग सरकार प्रति असंतुष्टि। आ न्यूजीलैंड विरुद्धक पहिल T20 खेल में पाकिस्तान विजयी। विश्रामक बाद समाचार में फिर से स्वागत अछि। आब बाकी के प्रसंग। संघीय संसद प्रतिनिधि सभा अंतर्गतक राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति बृहस्पति दिन काठमांडू निजगढ़ दूतमार्ग के स्थलगत अनुगमन करत। समिति के काल्हि सिंह दरबार में बैसल बैसार ललितपुर स्थित खोकना आ बुंगमती के स्थानीय जनताक मांग के सुनवाई करैत एहि क्षेत्र भीतर रहल द्रुतमार्ग के बृहस्पति दिन स्थलगत अनुगमन करबाक निर्णय केलक अछि। खोकना आ बुंगमती के स्थानीय जनता समिति में निवेदन देला बाद ओहि के संबोधन कर एहि द्रुत मार्ग के ललितपुर स्थित पहिल खंड अनुगमन कर जा लागल समिति के सभापति शशि श्रेष्ठ जानकारी देलनि। जनकपुर धाम में विभिन्न क्षेत्र में क्रियाशील महिला तथा समाजसेवी सब एके मंच से सम्मानित होबय लागल अछि। शुक्रदिन जनकपुर धाम में प्रदेशक मुख्यमंत्री लाल बाबू राउतक प्रमुख आतिथ्य में होबय लागल समारोह में आयोजक श्री दीनानाथ भगवती समाज कल्याण गुठी 4 विधा में क्रियाशील महिला सब धनुषा जिला में सामुदायिक विद्यालय से एसईई परीक्षा में जिला उत्कृष्ट के निहार छात्रा आ 4 गोटे समाजसेवी के सम्मान करबाक पत्रकार सम्मेलन मार्फत जनौलक अछि। महानगरीय अपराध महाशाखा नेपाल निर्माण व्यवसायी महासंघक अध्यक्ष शरद कुमार गौचन के हत्या में संलग्न 3 गोटे के जेल चलान केलक अछि। विक्रम संवत 2074 असोज 23 गते बानेश्वर में गोली प्रहार का हत्या केने आरोप में महाशाखाक टोली यह कार्तिक 12 गते पकड़ने झापाक लोपसांग सोम तामांग काठमांडू के रोशन बुढ़ा थोकी आ उदयपुरक अंबर बहादुर राणा के बुध दिन दिल्ली बाजार कारागार चलान केलक अछि। महाशाखाक प्रमुख धीरज प्रताप सिंह पकड़ायल 3 गोटे के काठमांडू जिला अदालत में पेश केला पर अदालत के आदेश अनुसार कारागार चलान कयल गेल जानकारी देलनि अछि। लोक सेवा आयोग प्रदेश लोक सेवा आयोग गठन कर विलंब केने कहैत सरकार प्रति असंतुष्टि जनौलक अछि। लोक सेवा आयोगक अध्यक्ष उमेश प्रसाद मैनाली प्रदेश लोक सेवा आयोग गठन के लेल आवश्यक कानून सेहो निर्माण नहि केने कहैत सरकार प्रति असंतुष्टि व्यक्त कयलनि अछि। काठमांडू में भेल कार्यक्रम में ओ प्रदेश लोक सेवा आयोगक गठन में विलंब भेला से प्रदेश में कर्मचारी नियुक्ति प्रक्रिया अवरुद्ध भेल सेहो स्पष्ट कयलनि। लोक सेवा आयोगलाई व्यवस्थित गर्नु, प्रदेश लोक सेवा आयोग सम्बन्धी व्यवस्था संविधानको धारा 244 मा के गरियो त भने प्रदेश कानुन अनुसार प्रदेशको लोक सेवा आयोग बन्ने, तर त्यसका आधार र मापदण्डहरू सङ्घीय कानुनले तोक्ने। त्यसैले ती आधार र मापदण्डहरू तोक्ने के हुन् त आधार र मापदण्डहरू भन्ने सन्दर्भमा लोक सेवा आयोगले नै हामीले नै हाम्रो आफ्नो अनुभवको आधारमा हामीले एउटा सानो छोटो ऐन बनायौँ। कसरी नियुक्ति गर्नुपर्छ, उसले मेरिटका कुन कुन प्रिन्सिपलहरू अवलम्बन गर्नुपर्छ, कसरी चाहिँ परीक्षण विधि अगाडि बढाउनु, कसरी निष्पक्षतालाई अवलम्बन गर्नुपर्छ, कसरी त्यहाँका पदाधिकारीहरूलाई पदमुक्त गर्न सकिन्छ, यी कुराहरू अलिक जटिल बनाइदिएर हामीले के गर्यौँ भने उसले निष्पक्ष रूपमा र आश र त्रास बेगर काम गर्न सकोस् त्यो आयोगमा नियुक्ति हुने व्यक्तिहरू भन्ने सन्दर्भमा पठाइएकोमा त्यो पनि अहिलेसम्म अगाडि बढ्न नसकेको अवस्था छ। आयोगक अध्यक्ष मैनाली योग्यतम कर्मचारी छनौट करबाक अपन दायित्व के आयोग सफलतापूर्वक पूरा कर रहल दावी समेत कयलनि। न्यूजीलैंड विरुद्धक पहिल टी20 खेल में पाकिस्तान विजयी भेल अछि। न्यूजीलैंड पर 2 रनक जीत निकालैत पाकिस्तान 3 खेलक श्रृंखला में 1-0 के अग्रता लेलक अछि। टॉस जीत कऽ पहिल बैटिंग केने पाकिस्तान 20 ओवर में 6 विकेट गुमबैत 148 रन बनौने छल। 149 रन के लक्ष्य पछ्यौने न्यूजीलैंड 20 ओवर में 6 विकेट गुमबैत 146 रन में मात्र समेटा गेल छल। अंत में मुख्य समाचार एक बेर फेर से। दांगक लम्ही में मोटरसाइकिल आ ट्रैक्टर एक आपस में ठकरायल, एक गोटे के मृत्यु। केंद्रीय सरकार एखनो धरि जनता के राहत देबय नहीं चाहने, प्रदेशक भौतिक पूर्वाधार एवं यातायात मंत्री सोनल के आरोप। दीपावली लगचियला लगले कुम्हार समुदाय माटि के दिया सहितक सामान बनाबऽ व्यस्त, आधुनिकता संगहि कुम्हारक पेशा संकट में। मधेशक जेल में रहल व्यक्ति अधिकांश निर्दोष रहल, आंतरिक मामिला मंत्री यादव के दावी, विभिन्न लांछना लगाकर जेल धरि भेजल गेल कहब। न्यूजीलैंड विरुद्धक पहिल टी20 खेल में पाकिस्तान विजयी। बेस त अपन समाचार एखन ला एतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।